इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। हकल कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै मुखिया। खा गेलै मुखिया हो खा गेलै मुखिया। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। इंदिरा आवास के रुपैया सबटा खा गेलै मुखिया। हकल कन्हैया गाँव के दुखिया सबटा खा गेलै मुखिया। ई बोंगा के पोता टुनकी धरौना मुखिया आय, हम दुनू श्याबो नहि पढ़ल लिखल छी तऽ हमरा दुनू श्याबो के इंदिरो आवास तक नहि देलक। आ मुहगर कनगर वाला सबके इंदिरा आवास दू दू गो चारि चारि गो मिललै आय, आ हमरा एकोटा नहि, एकोटा नहि। आइ तऽ जाइ छियै दुनू श्याबो मिलके आ खिचारि के पिचारि देबै। की बुझैया आय, वोट मांगे घड़ी में भैया भौजी गोर लगै छी, गोर लगै छी, अहाँ हमरे वोट देब। अखन कतऽ गेलै? अखन जितला के बाद अपन घर में है कब्जा, घर में घुसल यऽ। एको बेर देखियो आ ले आबै कन गाँव घर में से जनता सब केना है नहीं है कन, एको बेर देखियो ले नहीं आबै है। हमर श्याम गोबर गणेश कुछ बुझै नहीं है, कुछ बुझै नहीं है। क्या दिन भेजला मुखिया के पास, कहलिए ये जाओ एगो शौचालय वाला पैसा सरकार दै है कन, शौचालय के 12,000 रुपया मिलले सबके, आ हमरा से नहीं मिलल एकोटा रुपया। हाँ ई एते गोलो गप करता, एते गोलो गप। आ जाइ छै तकर बाद मुखिया ने हम बतेबै। चलू मुखिया की बुझैया ये बाजू ने ये नहीं दै छै मुखिया तो हम की करिए? गरियाओ गरियाओ निपुतरा के गरियाओ मुखिया के। मिलतै तब ने गरिएबै, कालर धो लेबै, नहीं मिलतै तो। हाँ गरिएबै तब ना ओकरा हानि लगतै। वोट बेर में जाइ छै पैर पकड़ै ले, आ दै बेर में आना खुशामद करी तब ने। की बुझैया? आ जाइ छियै तऽ कहबै घर हमर से चुअइया, पन्नी ले पैसा दौ आ इंदिरा आवास के रुपैआ दौ ताकि हम एगो चौबन्नी गढ़ायब। चौबन्नी गढ़ेबै केना? घर बनेबै कि चौबन्नी गढ़ेबै? की कहलियै साली जी? अरे बस लहंगा चोली रे, लहंगा चोली हमरा सबके फंड में नहीं अबै छै रे। हमरा फंड में यहाँ के जे है इंदिरा आवास के रुपैआ भेल, शौचालय वाला रुपैआ भेल, बुझलियै, नल जल वाला योजना के रुपैआ भेल, ई सब आवंटन अबै छै। लहंगा चोली के आवंटन हमरा सबके मुखिया जी के अथी में नहीं अबै। की कहलियै? आंगी फाटि गेल आ साया के कपड़ा, ये साया के कपड़ा या आंगी लेबै तऽ जाउ ने वस्त्रालय में भेटत, हमरा आवंटन में नहीं। कथी? किरासन तेल? किरासन तेल जहाँ तक बात है तऽ बौआ के डिब्बा लऽ कऽ भेज दियौ आ हमर नाम कहतै डीलर साहब के, तुरते 5 लीटर दऽ देतै। हाँ जे मुखिया जी कहलखुन हन। देखियो हैया मुखिया जी बतिया यौ, रहल छथिन। मुखिया जी यौ सुनै नहि छियै यौ? मुखिया जी सुनै नहि छथिन। आइ क्या रे? क्या? देखने ना तो हम बतिया रहे आदमी से बात करता है। कागज पढ़ाओ ना, कागज पढ़ाओ ना। ये लीजिए मुखिया जी। क्या काम है? एक मिनट रुको साली जी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट रुको। क्या बात है? इंदिरा आवास लेना है। इंदिरा आवास लेना है? हाँ। रखो इसको, रखो। क्या होगा सर? साइड में बैठो, एक नंबर सीढ़ी है वहाँ बैठो। पहले बैसाते थे गद्दा पर, अब सीढ़ी पर बैसा रहे हैं। अरे बात काहे नहीं समझ रहा है तुम? बात काहे नहीं समझ रहा है? कथी समझते? हाँ, अभी कथी हमको समझते? झाड़ा लगा हुआ है, अंदर जाएंगे, झाड़ा फिर के आएंगे, उसके बाद फिर ये बतियाएंगे फिर से। आई बैठो, बैठो, पहला नंबर सीढ़ी दाइ पर। गे दाइ, केहन मुखिया हमारा भऽ गेलै से नहि जानि। आँय, एकोटा बातो सुनै लए चाहै है। आ रहे हैं तुरंत, तुरंत आ रहे हैं। यै, यै मुखिया जी। बुझी, बुझियौ। हाँ, जाहि समयमे वोट लैके रहै छलै ओहि समयमे दौड़ल जाइ छलै, दौड़ल जाइ छलै दरवाजे दरवाजे। हे काकी छी, गोर लगै छी, भौजी गोर लगै छी, पैर छुअै छलै। ओहि घड़ीमे ने जे कहितियै से करितियै। अखन आ तब कहै छलै हमरा वोट दिअ। आ वोट देल भऽ गेलै, जीत गेलै तऽ देखियौ ने एको बेर गुदा नहि है कान। जनताके गुदानबे नहि करै है। आब भऽ गेलै पाबनिमे तैं छिड़ियाइ छै। आब कखन एतै नहि एतै से नहि जाय। आँय अब कते देर हम बैसल रहू एतऽ। एक तऽ भूखले प्यासले हम एलहुँ घर से। खेबै? लाउ ने, आनने छियै तऽ लाउ ने, लाउ खा लै छी। की करबै आब ओकरा चलते हम बैसल रहू? आँय, आइ खानो नहि बनेलहुँ, रतुके रोटी लऽ के एलहुँ हन, नून नून तेल प्याज लऽ कऽ आबि गेलहुँ। लिअ ने, खाउ ने। आ देखियौ, सब तेल बहि गेलै रोटी पर, सब तेल बहि गेलै। खाउ। कखन एथिन नहि एथिन से नहि जाय। दाँत काटैया। कहियौ। खा, देख तऽ कोन काज आयल छलहुँ आ कोन काज करि रहल छी। एतऽ आयल छलहुँ मुखिया जी नंग से कहबै इंदिरा आवास दै लए, शौचालयके पाइ दै लए। आँय, राशन कार्डमे से ने नाम यऽ, राशन कार्डमे से नाम जोड़बैके यऽ। देखी, उठाइए ना। खानो आबि गेलै ककर ने ककर। उठाइए ना। हैया ये, ई तऽ हमरा उठाइए नहिरा के ना। नंबर है ये, हमरा माय वाला। अपने बतिया के। उठाइए ना। बतियाबै छी। हेलो my गे, हँ, गोर लगै छियौ। की कहै छै माय, हम अखन तऽ घर पर नहि छियौ, अखन आयल छियै मुखिया जी नंग। हँ, की कहली? पोठा छौड़ा बदमाशी करे हौ? कहि दी ओहि छौड़ाके, टटीबा के, से बाप जेतै तऽ पाँति पाँति दागि देतै, पाँति पाँति दागि देतै। आँय, नानी गाँवमे जाके बदमाशी करतै। अखन कतऽ गेलौ माय? खेलै लए? ठीक छै, ओरिया के राखिए हमरा धिया पुता के, ओरिया के राखिए, कोनो चीजमे कमी नहि दिए। राख, अखन हम मुखिया जी लग आयल छी, राख। बुझ, आइ घरके दिक्कत यऽ तब ने दुनू छौड़ा छौड़ीके हम नानी गाँवमे भेजने छी। आँय, आ से मुखिया जी लग एलियै, कहलियै घर देत, से देख केना घरमे ओ अपने घुसि गेलै। आँय, अपने घुसि गेलै। एतै तब ने हम कहबै ओकरा, तब ने कहबै। गे दाइ, गे दाइ, एको बेर सुनैया हमर? ये खटखटैयौ ना। मुखिया जी। अरे आ रहे हैं, आ रहे हैं। आबैत रहो, आबैत रहो तो ओनाहिते। बाजिए, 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 क्या बात है? रुक जाओ, कथी बाजतै? आँय, मुँह गरकन के दू दू तीन तीन बेर इंदिरा आवास देलखिन। आँय, आइ गरीब लोकके, पढ़ल लिखल नहि छी श्याम बाबू, ताहि दुआरे ने हमरा सबके नहि दै छथिन। आँय। अरे तो हम कहाँ नहीं सुन रहे हैं आप लोगों के बात? कहाँ सुन रहे हैं? अपनी हमको हकबास लगा था, अंदर गए हैं, शौचालय में बैठ के आए हैं। आए, अब हमको मिजाज फ्रेश हुआ। बाजो, क्या बात है? लिए सर कागज, इंदिरा आवास वाला पैसा दीजिए। अरे बा, अरे कौन ही कागज तुम दे दिया रे? ये तो अंग्रेजी के कॉपी के पन्ना है। आए, कौन दे दिया इसको? कौन दे दिया रे? हम बुझे लड़का से लिखाई ते सर। ये तुम बता हो गया है, कोनो कागज घर से उठा के ले आता है? है? हैं? एहिमे जे बाजै छथिन से कथी लए बाजै छथिन? आँय, हम पर लोग गेल छलै तऽ इएह ने ललका से चेन मारने छलै वीडियो साहब। अरे वो अलग होता है, वो फॉर्म टाइप का होता है। ये तो आपको अंग्रेजी के कॉपी का पन्ना हुआ। आय, ओहि पर धिया पुता अंग्रेजी शब्द लिखा हुआ है। ई कागज है? है तऽ नहि है तऽ कथी वाला है कन? ये है कागज। अरे बुझियौ। क्या कागज फाड़ दिए? कहाँ- गेदाइ, कहाँ से गेदाइ। आया? कागज क्या फाड़ दिए? अरे, गेदाइ, गेदाइ, कागज सब क्या फाड़ कागज आता फाड़ि नहीं है। देलकै। आँय, मूर्ख चप्पा जमीन सब वाला लगा छलै है। कि कथी सब वाला कागज छलै? लगा था, क्या केना फाड़- फाड़ि देलकै? अरे बता हो गए, वो कॉपी कागज नहीं है, वो कॉपी का जो है पन्ना है। कॉपी के पन्ना है? हाँ, सादा पन्ना हुआ वो। है तऽ इंदिरा आवास दौथ ना हमरा, इंदिरा आवास दौ, लाबो। इंदिरा आया बा। हाँ, इंदिरा आवास के रुपया लाबो, एहि बैग में दऽ दू। बुझियो। दऽ दो। ए बता हो गए हैं, बता हो गए हैं। बता नहीं, आप हो गया बता। इंदिरा आवास के रुपया भी दे दे। ए है फॉर्म तऽ हम भरे सब है। मूर्ख चौपाट छै तऽ एहिके मतलब हमरा सबके नहि देथिन, आ पढ़ल लिखल सब जे हेतै ओकरा दू दू चारि चारि गो देथिन। अरे वो ऐसे थोड़े मिल जाता है, उसके लिए अप्लाई करना पड़ता है। आपका नाम सरकार के लिस्ट में आएगा तब जाके आवंटन होगा इंदिरा आवास। है तो कितना बार अप्लाई किए थे? अप्लाई किए हाँ। हैं? सही बात तऽ कहै छै। कौन नाम से किए हैं, कौन नाम से? मिस्टर झुनालाल। हाँ। आ फुचकी कुमारी। फुचकी कुमारी आपके पत्नी का हाँ, नाम है? हाँ। ओ रुकिए। रुकिए, एक मिनट देखने दीजिए। देखसी देखसी। मिस्टर झूना लाल और फुचकी कुमारी। धई। अरे समिति साहब जो है पैसों उसो के बारे में कहा हुआ था? पैसा तुमको? मांगा था, 10,000 रुपया मांगा था। 10,000 रुपया? हाँ। तो दिए आप? हम नहीं दिए, घूसिए दे के लेंगे घर। ऐसा ही मिल जाएगा? हैं? कोनो जन्म में नहीं मिलने वाला है। है कथी हैं? कहै कथी छै? नहीं मिलेगा कोनो जन्म, घूस दे के लेंगे इंदिरा आवास सब। बुझिए, जैसा आपको कहा समिति साहब, हाँ। उस बात को पालन करना चाहिए था। है कथी और कहै सबके आयो? दे देना चाहिए उसी समय पैसा। हैं? कथी कहै आयो? ई ऐसा कह रहल छै मिलेगा। कि समिति साहब तो पूछै छै, घूसो मांगने छलै, घूस मांगने छलै। गे दस दाइ हजार गे रुपया। दाइ, हम घूस दै वाला छियै। आप लोग जो घूस घूस जो कहते हैं, वो घूस हुआ? वो घूस हुआ? अरे वो हुआ खर्चा पानी का पैसा। हैं? आ सो आप देवे नहीं किए, आ नहीं दीजिएगा तो घर मिलबो करेगा आपको? कभी कभी नहीं मिलेगा। गे दाइ गे दाइ, खर्चा पानी के हम किया देबै? हैं? उ तऽ सरकार दे है ना सबके। बात नहीं बुझते बात हैं। करैया। रोज जो हम लोग ब्लॉक में जाते हैं, ऑफिस में बैठ के मीटिंग करते हैं, उसमें खर्चा बाजारता है, बुझे कि नहीं? जैसे 3 बार 4 बार वहाँ चाय चल जाता है, दूध आता है स्पेशल, उस दूध को जो है हम लोग गाय चूल्हा पर जो है बढ़िया से औंटते हैं, औंटने के बाद स्पेशल चाय बनाते हैं, बुझे कि नहीं? 26 नंबर वाला पत्ती डाल के। उसके बाद जो है ठंडा का बोतल अलग आता है, ही? उसके बाद सब आदमी पान खाते हैं, नवाबी खिली फुटानी पान जो है हम खाते हैं। उसके बाद 3-0 पत्ती जो है समिति साहब खाते हैं, मुझे कि है तो सबका हम और ठीका रजनीगंधा हमारे वार्ड नंबर साहब खाते हैं। सब चीज के ठीका हम थोड़े लेंगे, सब दिन खाएगा तो सब दिन धो लेंगे। बुझिए हैं? बुझिए बुझिए। अरे ये रोज जाने का आने का जो खर्चा है वो दीजिएगा ना आप। काहे देंगे इसको काहे घूस नहीं देंगे? करता है। हाँ, हमरा कुछो नहीं चाहिए, हमरा पन्नी दो, पन्नी हम घर पर देब, हमर घर चुवैया। पन्नी? हाँ। ये कौन पन्नी? अरे कौन पन्नी, घर पर दे वाला पन्नी, करकबा वाला। बुझिए बुझिए, ये पागले औरत है ना। हैं? रे वो जो पन्नी वाला अमानतन था वो चैते का अमानतन था, वो तो चैते में वितरण कर दिए हम। तो हमरा सबके मिला, हमको हमरा सबके कहाँ मिला? जल्दी हाँ? दीजिए हमको। हैं? चौक पर हम दे दिए थे, जे सब आदमी को बांट दीजिएगा पाए। आप हाँ, तो आए मुँह थे। कंगल वाला सब गेल छलै। आए थे। मुँह कंगल भगा वाला सब दिया। गेल छलै। भगा दिया हमरा कंगल दुनू वाला। श्यामबाबू के पाछे कऽ देने छला, सब लाइन में लिख के लऽ लेलकै। हाँ? पाछे काहे कर दिया या? काहे आपने लिए? आय? तऽ एहि दुआरे हमरा सब गोरा पाछे कऽ देलक, कियाकि तऽ हम दुनू पढ़ल लिखल नहि छलहुँ, हम दुनू को श्यामबाबू तऽ नहि छलहुँ चार फार से हम जाके आगे जाके लऽ लेतहुँ। आँय? जे मूर्ख चौपाट छलहुँ तेना हमरा नहि कोइ देलक। तो हम उसमें दोषी नहीं ना है, आखिर हम दे रहे थे कि नहीं जनता को? हैं? क्षमा करके आगे आते हैं आप ले लेते हैं। है, तो कहत हम मार खाए लगे कहत तो ना। मार होता तो आप मार। देखिए हमको माथा पति मत कीजिए, हमको अच्छा। मीटिंग में जाना है, मीटिंग में हमको जाना है। बुझी। माथा पति का है तो हम हमरा दीजिए शौचालय सब के पैसा जाइएगा। दऽ देत। शौचालय सबके। क्या? शौचालय के शौचालय पैसा के। दऽ देत ना। शौचालय का पैसा? हाँ। ये शौचालय का पैसा जो है आप जो लीजिएगा, हाँ। शौचालय पहले बनाए हैं। गे दाई गे दाई, पहले पहले हम हम क्या शौचालय बनाएंगे? बना लेबै। पैसा दीजिएगा तब ना हम बनाएंगे। आप लोग बगला दीजिएगा हमको, आप लोग ही मूर्ख है, हमको ही मूर्ख बना रहे। ये पहले शौचालय बनाना पड़ता है, और बनाने के बाद फोटो खींच के हमको दीजिएगा, तकर बाद पैसा हम पास करेंगे, बुझे? बुझियो। हाँ। आपे लैट्रिन के खींच ले फोटो। क्या? आपे लैट्रिन के। चक, चक। बात करता बात है, करते हमारा हैं। लट्ठी का फोटो खींचेगा तू रे, हैं? अपना लट्ठी का खींचेगा तू। पहले हम क्या बनाएंगे? पहले पैसा दीजिएगा तब ना। देखो, देखो, कहाँ जा रहे हैं? केना खेल देलक। हे, एक बात सुन लो, अगला पैसा आबि जथिन, आबि जथिन वोट मांगे, तकर बाद हम देखा देबै। हैं? तोरे वोट से जीत रहे हैं हम, हैं? तोरे जात के वोट से हम जीते हैं रे। कितना घर है वहाँ पर? कितना घर है? 12 घर है। 12 घर से हम जीते थी ना। हैं? हमारा जाति का लोग वहाँ सारे 300 है, तो उससे ना हम जीते हैं। अब कि जाति कहाँ- पाति पर चल गए, जाति पाति पर। जाएंगे नहीं, हाँ? जाएंगे ना। गेदाय, अपना अपना जाति सब मरता है। गेदाय। बात करता है का। बुझियौ यौ, एतऽ तऽ जातिवादियो चलै है यौ। आँय, अपन जातिके आबै है तऽ अन्दर बैसबै है कुर्सी पर, अपना सब दोसर जातिके छियै तऽ ई अपना सबके देखियौ सीढ़ी पर कहलकै बैसै लए बाहरमे। हाँ, तो से बात छै, अपना सबके इज्जत नहि दै छै। जीत गेलै पावर पर चलि गेलै ने तऽ इज्जत कहाँ दै छै? खैर छोड़ू, एहन समय औतै तब ओकरा बतायल जेतै। हाँ, तब तऽ बतेबै ना। छोड़ू, अखन अपना सबके एते कहि रहल छै। रहै दियौ एकरा एनाहिते। आब फेर पंचवर्षीय एतै अगिला बेर, तकर बाद एकरा बतेबै, तकर बाद छक्का छोड़ेबै। चल छोड़बै कहाँ? झूनालाल भैया चा ओ ओ झूनालाल भैया। ए, मंगलबा। की भेल बौआ यौ? आ ने बैस ने। नहीं नहीं भैया, आइ हम फुर्सत में नहीं छियै, बैठे नहीं एलियै, कियाकि भरि गाँव हमरा नौता कहै के है ना। कनियो देर तो बैस रह। नहीं नहीं भैया, आइ फुर्सत में नहीं छियै। की कहलियै? कथी के खुशियाली छै? ये भौजी, हमरा भौजी के धिया पुता भेलै हन, समझलियै? हाँ। ओहि के खुशी में भोज भात कर रहल छियै। आइ छठियार है, उहे सोचलियै दियाद फरीक लऽ के भोज भात खिया दियै सबके, समझ गेलियै? गेदाय गेदाय, आइयो बौआ, अहाँके माय तऽ हर हमेशा कानैत रहै छल, कहै छलै पाइयो कौड़ी नहि यऽ, अखन कतऽसँ अहाँके मायके हाथ पर पैसा चलि आयल यौ? ये भौजी, 2500 रुपया हॉस्पिटल से मिललै हन, आ 2500 रुपया ओकर नानी सब देलकै हन, आ 2500 हमर दीदी देलकै हन, उहे सब मिला जुला के भोज भात करि रहल छै। सोचलियै दियाद फरीक के खिला दियै आ निमहि जइयै, किया तऽ जानबे करै छियै दियाद फरीक के कते अथी होइत रहै। से तऽ सही बात हैं? कहै छियै। हँ। अयो बौआ, एगो बात पूछै छी अहाँसँ। की? हॉस्पिटल वाला जे बात कहलियै, ई हॉस्पिटल में कथी के पैसा देलक यौ? ये धिया पुता होय तऽ हॉस्पिटल में पैसा मिले है। गेदाय गेदाय, धिया पुता होइ है तऽ हॉस्पिटल में पाइयो मिले है? सुनलियै यौ? हमरा तऽ पता ही नहि छलै। भौजी, अहाँके धिया पुता नहि नजर आ रहल है, कहाँ गेल हन? यौ बौआ, की कहै छी, गर्मी छुट्टी छलै, सब धिया पुता के भेज देलियै नानी गाँव। नानी गाँव में हेकन कहलकै भरि गर्मी छुट्टी ओतै रहब। ओहो, तऽ ठीक ताहि है, दुआरे गेलै। अहाँ दुनू चलि आयब खाय लए, ठीक है? ठीक छै बौआ। चलै छी झुनालाल भैया, चलै ठीक छी। छै, ठीक छै। ठीक। ठीक छै। गेदाय गेदाय, बुझियौ आँय, अपना तीन तीन गो धिया पुता भेलै, एको गो के मिललै रुपैआ हॉस्पिटल में? अहाँ सब बुझिते नहि छलियै। बुझियौ तऽ ई तऽ मंगरुआ बौआ एलै तब ने बुझलियै हॉस्पिटलोमे रुपैआ मिलै धिया पुता होइ तऽ। आँय, किएकि ओकरा एगो धिया पुता भेलै तऽ 2500 रुपैआ देलकै, अपना तऽ तीन तीन गो हैकर। आँय, आ तीनूके मिला कऽ 2500 रुपैआ देतै तऽ कते भऽ गेलै यौ? 7500 भऽ गेलै। 7500 रुपैआ भऽ गेलै। आँय, उएहमे की करबै, एगो केबाड़ियो लगा लेबै। आ मोन होइए सावन आबै वाला है कन बाबा धाम जैती, हरियर हरियर चूड़ी पहिर के, हरियर हरियर साड़ी पहिर के, बड शौख लागल यऽ बाबा धाम चलऽ जाइके। तऽ ओहिमे की छै? हँ। ताहि दुआरे खाना पीना खा लिअ। खानो पीना तऽ बनिए गेलै, खा लै छी आ हँ। तकर बाद चलब हॉस्पिटल। ठीक छै। चलू। हेलो सहाय जी, हाँ कहे कि से हम नहीं आ सकते हैं, सर छुट्टी नहीं दे रहे हैं। हाँ, अब 3 गो परसेंट है। हाँ, पहला ही डिलीवरी है, इसीलिए आ सरो नहीं है ऑफिस में। हाँ, वो चिल्ला रहे हैं, ऐसा ही चिल्ला रहे हैं, दर्द हो रहा है ना, तीनों के मुंह में कपड़ा कोचे हुए हैं। हाँ, कहे कि I love you Sai जी। हाँ हाँ, बोले कि से छुट्टी होगा ना तो हम बहुत जल्दी चल आएंगे। हाँ, टाइम से चल आएंगे, इसके लिए आप चिंता नहीं कीजिए। चल जल्दी चल चल। हाँ। डॉक्टर साहब। हाँ, ठीक है, ठीक ठीक ठीक। डॉक्टर साहब। ठीक है, रखिए। हाँ। सुनते नहीं है। हाँ, रखिए रखिए। दाय गे दाय, एकर अथला हम सामने होइए कन के कता खड़ा है कन देखो कर है। हाँ। Excuse पटा से me? मोबाइले पर चुमा दऽ दिया जाए। क्या बात है? पैसा लेना है बच्चा हुआ से। अच्छा, बच्चा हुआ है? हाँ। कौन वार्ड में है? वार्ड में 4 नंबर में है। अरे वार्ड में कौन वार्ड में भर्ती है उएह तऽ बच्चा? कहै है हमर से 4 नंबर वार्ड में रहै छियै हमसब। हमर वार्ड नंबर के नाम छै सच, सच, सचिन बाबू, बुझलियै कि नहि? ऐ, पूछ रहे हैं कौन नंबर वार्ड में है तो आप सचिन बाबू का नाम ले रहे हैं। कौन नंबर वार्ड में भर्ती है बच्चा? अरे बच्चा कहाँ भर्ती है? अरे बेवकूफ हो आप लोग, बच्चा नहीं भर्ती है तो काहे दिमाग खाने के लिए चला है? अरे बच्चा हो गया है, इसी कारण ना हम पैसा ले आए हैं। अच्छा, बच्चा हो गया? हाँ, हाँ। वो पैसा बाकी है। बच्चा हो गया है? हमरा बच्चो हो गया तीन तीन गो, आ एको गो रुपयो नहीं दिया है कोई। आ, हमरा नहीं पता था तो नहीं दीजिएगा आप सब, पैसा नहीं दीजिएगा। बच्चा हो गया है, कितना साल का बच्चा है सो? अरे एगो बड़का छड़ा है कन 8 साल के, आ ई मझला छड़ा भ गेलै अहाँके ई 2 महीना हाँ हाँ, ई 2 महीना, ई दूसरा महीना जे एतै हाँ। ताहिमे 6 साल भऽ जेतै हमरा। हाँ। आ छोटकी के भऽ गेलै अहाँके 4 साल। तो इतना साल पहले बच्चा पैदा किए और पैसा लेने आ जाए हैं? है तऽ हमरा नहि मालूम छलै, तऽ हम अखन नहि एबै तऽ अखन एबै। पैसा नहीं मालूम होगा तो क्या करेंगे? हमरा अहाँ सब बतेलहुँ एको बेर, ओ तऽ धनि करू ओकरा मंगरुआ बौआ के जे हमरा अंगना गेल आ हमरा ई बात बतेलक तब हम दौड़ल एलहुँ। है, कौन मंगरुआ है? कौन मंगरुआ? गाँव के है, गाँव के आदमी। ओकरा पैसा देलियै कि नहि? अहाँ सब देलियै? आँय, 2500 रुपैआ ओकरा एगो धिया पुता भेलै ओकरा घरमे तऽ 2500 रुपैआ दऽ देलियै। तो उसको बच्चा हुआ तो हाल फिलहाल बच्चा हुआ है ना, 8 साल पहले बच्चा पैदा करके थोड़ी पैसा लेने आया है। है तऽ हाल फिलहाल तऽ हमरा किया ने ओहि समयमे बतेलहुँ अहाँ सब? किया ने बतेलहुँ? आप लोग पढ़े लिखे हैं कि नहीं है, सो बताइए। पढ़े लेते तो रहते तो हम नहीं लेते ओहि समय। ए, देखिए मेरा माथा नहीं खाइए, सर आएंगे तो बात कीजिएगा और जाकर यहाँ पर बैठ कौन जाइए, तो सर है? उल्टा पड़ा है, वहाँ पर बैठ जाइएगा। कौन सर? गे, गे मोटकी मौगी, गे कोई सर एतो तो हम बात करबै गे। कोन सर एक्सक्यूज मी, एतो? बोलने का तमीज पहले रखिए। गे, गे हमरा तू तमीज सिखेबे? आँय, तू ओतऽ के के छके? के छे तू ओतऽ के? मैं यहाँ की आशा हूँ और मैं यहाँ पर ड्यूटी करती हूँ और सर आएंगे तो दोनों मियाँ भी बात कर लीजिएगा, तब तक के लिए यहाँ बैठ जाइए, नहीं तो वो झाड़ी है ना उस पास बैठ जाइए। जाइए दोनों मियाँ बीवी जाइए और मेरा दिमाग नहीं खाइए, मेरा पास टाइम नहीं है, समझ गए ना? हाँ हाँ, तोरा टाइम नहीं हो रहा है। कहाँ कहाँ से आ तोरा जाते तोरा से बातो के करे नहीं। पुरुष चपाट सर एतै तऽ सर से हम पैसा लेबै, सर से पैसा लेबै। है, पैसा ने छोड़बै कहाँ? बस की बुझै है? आँय, हम दुनू श्यामो नहि पढ़ा लिखा तऽ हमरा दुनू श्यामो के ठकि लेत, कोइ चढ़ा देत? आँय, ओकरा तऽ हम खिचाइ के पिचारि देबै। जखन आबै सरजी हम तऽ बैसल रहबै, बैसल रहबै आ देखै छियै केना नहि देतै हमरा पैसा। आँय, सर तऽ अयबे करतै। 7500 रुपैआ गोलो गप कऽ देलकै, 7500 रुपैआ। आँय, आइ जे 7500 रुपैआ हमरा देने रहितै तऽ आइ की से की कऽ लेने रहितहुँ हम, की से की कऽ लेने रहितहुँ। आँय, तेँ ओहि समयमे अपना सबके नहि बतबै छै ओहि समयमे। राजा जी हाँ कहलहुँ, एक तऽ रास्तामे हम चलैत चलैत थाकि गेलहुँ, भूख से लागि गेल, तऽ सतुआ जे आनने छलियै से लाबत ने घोरि लै छियै, से दुनू तऽ सहिए श्याम मे थाकि मिलके पी लेब। बटवाइ कालो नीमक कतऽ रखलखिन? इएह ने लऽ लै छी तेँ, नहि तऽ हम तऽ भुखले मरि जायब। एक तऽ रहल नहि जाइए हमरा, भुखले रहल नहि जाइए। केनको भूख लागैए तऽ जेना लागैए अतरी दू होइए, अतरी दू होइए। बुझि कहलियै अपना सब सत्तू भने लऽ लेबै। कहलियै हाँ सर एतै ने तऽ सरके सबटा बात कहथिन से हमरा 3-3 गो धिया पुता यऽ, तीनूके हमरा रुपैआ दऽ दो। बस भऽ जेतै इएह ने। दुनू श्याम घोरि के पी लै छी। नीमक खोलो देखथिन तऽ। आँय, ई मौगी लबर लबर तखन से बजै छल, एको बेर नहि कहलकै से हम नहि एहिके हेड छी। बस इहो पियौ पियौ। आब कनि होश है। हाँ होश आयल, आब जान आयल, देहमे जान आयल। आ कखन सर एतै से नहि जानि। आँय, कखन एतै आ कखन हमरा तीनू बच्चाके नाम से दऽ देत रुपैआ। जाउथ जाउथ ने, खटखट आबत ने केबाड़ी। मैडम मैडम ए, क्या बात है? सर नहीं आया? सर जब आएंगे तब इधर से नहीं गुजरेंगे कि अंदर में सर बैठे हुए हैं? तो बुलाइए ना, कितना देर बैठेंगे? अरे मेरे पास टाइम नहीं है जो सर को बुलाते रहेंगे, जब आएंगे ना तब बात कर लीजिएगा। गे मटकी मौगी गे, नोटा टाइम नहीं हो तोरा, टाइम ना हो। अच्छा निकल के पहले बात तू सब की बुझि लेली गे? निकल के बात। हमरा मूर्ख चौपाट के चढ़ा देबही, चढ़ा देबही गे। एक्सक्यूज मी, ज्यादा फालतू बकवास कीजिए, समझे ना? है फालतू बात तो तू करे छे जे हमरा अखन तक नहीं 7500 रुपया। ये आपकी बीवी है ना? हाँ। इसको समझा लीजिए, उल्टा क्या सीधा समझा बोलेगी लीजिए? तो हम इसको बख्शेंगे नहीं। ना शॉर्ट पेर लिए है तो ज्यादा काबिल हो गए, हमको भाई के बेचा जा रहा है उससे पेर। सुनिए ना, आ, कलेक्टर बन गया है। है कौची सुन दे कौची हमको से पता चल गया है कि आप मियाँ बीवी कितना मूर्ख और जाहिल है। गेदा गेदा समझे ना? मूर्खा जाहिल छियै। हाँ, क्योंकि आप सारा दिन भी बैठे रहिएगा, सारी उम्र भी बैठे रहिएगा ना, तो आपको पैसा नहीं मिलेगा। गे तो पैसा किया नहीं इसलिए देते नहीं गे? मिलेगा, मेरा बात सुन लीजिए पहले। हाँ तो सुना। जो परसेंट का यहाँ बच्चा डिलीवरी होता है उसी को पैसा मिलता है, और 8 साल पहले जो आप बच्चा पैदा करके और आज पैसा जो मांग रहे हैं, पैसा नहीं मिलेगा। या सारा दिन बैठिए या सारी जिंदगी बैठिए, समझ गए ना? समझ रहे हैं कि नहीं समझ तो रहे हैं? समझते हैं। हाँ, तो पैसा नहीं मिलेगा, इसलिए आप लोगों से हाथ जोड़कर विनती कर रहे हैं, आप लोग घर चले जाइए, ठीक है ना? हाँ गे हम पूछ गेलिए आप सबटा बात, हम पूछ गेलिए तू सब पचा लेबही रुपया, सुनिए। पचा लेबही। मेरा बात सुनिए ना, सर आएंगे या ना आएंगे उससे आपको कोई मतलब नहीं है, लेकिन हम आपको मिसाल बता रहे हैं कि पैसा आपको नहीं मिलेगा, इसलिए आप लोग घर चले जाइए और आराम से। है चलो चलो, खा गेलै रुपया, खा ले गेलै। गेलिए। ई सब आब दै वाला नहीं है। ये दाता दिन का तू है जानी, हाँ जे हमर रुपया पचलकै हन ओकरा नीक नहीं होय, नीक नहीं होय। जेनाकि हमरा रुपया नहीं देलक हॉस्पिटल में तेनाहिते ओकरा भवंश नहीं होय, भवंश हरारी बदल गिर जाए। हाँ साली जी, साली जी कहलहुँ कि अखन हम घर से निकलि कऽ बुझलियै आ कार लग छुपै कऽ हम बतिया रहल छी अहाँ से। हाँ बात ई है कि जे घर पर बतियाइ छियै ने मौगी छौरी से तऽ हमर घरवाली शक कऽ लै है बुझलियै। कोनो मनसा सबके फोन आयल तऽ ठीक रहै है, आ जखने कोनो मौगीके फोन आयल तऽ शक कऽ लै, ताहि दुआरे हम छुपि कऽ यहाँ से बतिया रहल छी। हाँ कहलहुँ कि रे आइ हम ब्लॉक आ रहली हन, ब्लॉक। हाँ हाँ बी डी ओ साहब से 4-5 गो फाइल पर जे दस्तखत कराबैके है बुझलियै। आ हम कहलहुँ कि जे ओतहि दुनू आदमी बैस कऽ आ घुघनी छोला जे खैतियै तऽ बड़ नीक रहितै। हाँ हाँ घूमेके बात रे ओतऽ घुमलो जेतै। अहाँ जाउ ने प्रदेश अध्यक्ष से जे है कार हम मांगि लेबै आ उएह कारमे हम बैस कऽ दुनू आदमी चलो घूमे लए। हाँ हाँ जहाँ कहबै तहाँ अहाँके घुमा देब। ये की कहै छी? गे दैया गे दैया, हम तऽ यहीं के प्यार के सहारे जियै छलहुँ ना। मुखिया जी के हम कहाँ कहाँ नहीं खोजलहुँ, आ से देखक मुखिया जी कतऽ आबि के बैसल है, आँय? गाड़ी के भित्ति में सटि कऽ बतिया रहल है। अखन न मुखिया भेलहुँ हन, पहिले तऽ हम दुखिए रहियै, ऐं? आ कुमारे में यहाँ से हम प्यार करै छलियै। मुखिया लेकिन अहाँके जी। दीदी से बियाह शादी हमरा भऽ गेलै। मुखिया जी। रख, रख। मुखिया जी। ऐ, ऐ, कोन रे? कोन रे? कोन रे? अरे हम भेलहुँ झूना लाल के कनिया। बुझियौ, बुझियौ, ई सब एतऽ तक नंगरे चलि आयल। रखू तऽ बादमे बात करब। ऐ, ऐ, तुम लोग का दिमाग नहीं है, दिमाग नहीं है। बहुत देर से खोज रहे हमरा हैं। नहीं दिमाग है कि हिनका नहीं दिमाग है। कुत्ता नहीं सुहारी लेते लेते पहुंच गया तुम यहाँ तक। हैं? तो पहुंचेगा नहीं, काम है तो। हिनका हम कतऽ कतऽ नहीं खोजलियै, हिनका बड़का दलानो पर गेल छलियै, आँय हिनका घर पर गेलियै तऽ हिनकर कनिया कहलकै कि ई कैल गेल आग। आँय, कतऽ तो गेल हम नहि गेल अपना अपन सैन खोजो। कोना खोजते रहते हैं, हैं? आ ये सब जो वहाँ तक पहुँच गया, क्या बात है, क्या बात है? वृद्धा पेंशन लेना है। क्या वृद्धा पेंशन पैसा? हाँ, हमरा दुनू श्याम बाबू के वृद्धा पेंशन दथिन। पागल कर देगा ये सब, हमको पागल कर देगा, दिमाग हमको विषय कर देगा ये सब। हैं? हे, वृद्धा पेंशन किसको कहता है जब पता है तुमको? ए हमरा केना नहीं पता रहते, पहले नहीं पता छलै, अब तो गांव सब में सुनलियै कि वृद्धा पेंशन बहुते बहुते मिले है कहाँ। आँय। अरे मिलता है, लेकिन जो वृद्ध व्यक्ति होता है उसको मिलता है, लेकिन आप लोग तो अभी जुआन जहान है, आप लोगों को थोड़ा मिलेगा। जुआनो के सर मिले छे। जुआन का पेंशन दिया हमरा दुनू श्याबो के, बुझिए। जुआन का पेंशन दिया। हैं? सरकार दे रहा है लोगों को बुढ़वा पेंशन, इसको जुआन का पेंशन कहाँ से ला के दे रहे, कहाँ से जुआन का पेंशन ला दे? कहियो ना, नहीं कहियो छे, फंड में होगा देखिए। कर खोदा बाबू के दलखिन कि नहीं? आँय। ई सबटा रुपैआ जमा जमा कऽ कऽ के एक हना के मकानो उ बना लेलकै वृद्धा पेंशन पैसा से। अरे तो गरखोदा बाबू के उम्र कितना था नहीं पता लगाई? आय? अरे केतनो रहे, केतनो रहे। देखिए 60 बरस से जिसका उम्र होता है ना, 60 बरस के ऊपर, हाँ। उसी को मिलता है बुढ़वा पिलसिम और वृद्धा पिलसिम, उससे नीचा आदमी का नहीं मिलता है। वैसे ही आप लोगों का जो है लगभग जो है 35 बरस इसका हुआ होगा, अब 35 बरस आपको हैं? अब 40 नहीं पूरा है तो कहाँ से मिलेगा बुढ़वा पिलसिम? है जना है तना दथिन, जुआन के पिलसिन है ता बुझिए। हम लेकिन लऽ के जबै आइ। आइ, ये अपने ओहो ताले दिना हमरा कूद ले रही गेलखिन है, अपने इंदिरा ताले आवास। कूद रही है। हाँ। बात काहे नहीं पूछते हैं आप लोग? मुरुख चपाट है सी नंबर के, बात पूछते नहीं है, सोचते नहीं है, आ खाली हल्ला करते हैं। तो हल्ला नहीं करेंगे बाबर में तो क्या है? वो दिन घर पर आप आए थे मेरे मकान में, हैं? वहाँ भी उल्टा सीधा बात बोल रहे थे। उन्होंने ये बोलेंगे नहीं। हाँ। ये हाँ कैसे? अरे आप हम छीन रहा है मुखिया, सब छीन रहा है। क्या कहे? हम छीन रहा है? हाँ, आप छीन रहा है। है जब- एक नंबर के खेला करा है कल ई मुखिया। मुखिया कहीं का एक नंबर के है। नॉनसेंस, हैं? हमारा हमको साइड छीनना में बच जा रहे हैं। हमको छीनना कहता है। छीन रहा है तो क्या? हैं? देखिए माला में पेरा हुआ हूँ। ए, नहीं, हैं? माला के नहीं मोजा रहता है, छीन रहा सब। माला पेहरला से अति शुद्ध भऽ जाइ देखिए, ने। सर के शुद्ध हो समझा जाता लीजिए, है, सर के सतमाता समझा भऽ जाइ। लीजिए। कत्ती तो उठा के सर- पलट देंगे। एक नंबर हमर बात कहै। कत्ती सर- क्या समझा? क्या एक समझा? नंबर। हैं? क्या समझे? आपको समझा देंगे। छीनना हमको कहेगा? हाँ, तो और क्या? है तो छिनरा के छिनरा निकाल छिनरा देते। नहीं है। माला खाना करा के धारी छिनरा निकाल पुरुष देते। को तुम जो है गिलता कर दिया कादों में लेटा उर्रा ढुर्रा के, हाँ। जे साइड से कोने कोने जाकर हम बात हमारे करते पास जाता है। हर जन्म झोरा झपटा लेके बवाते रहिएगा, लेकिन आप लोगों को तो कुछ नहीं मिलेगा। ए, ए, पचा लो, सबसे पचा लो। पहले कोनो बात के बुझिए सूझिए, पढ़े लिखे नहीं है तो पढ़े लिखे व्यक्ति से पूछिए कि हाँ। क्या तरीका है कोनो चीज का। तो ये नहीं के बुझते मूर्ख है के नहीं। पाट के यहाँ ठक ठक के राखू रुपया राखू। नीक चलो, नहीं होतै नी पोतरा सबके, अपना भोगिया अपना नीक सबके। हेतै। नीक नहीं हेतै। जाइए। जे हमर रुपया पचबै है आन ओकरा नीक नहीं हेतै। आँय, वृद्धा पेंशन नहीं देतै बुझते हमरा, नहीं, सुनती है। इंदिरा आवास नहीं भाई, देतै, भाई, भाई, आ भाई, शौचालय वाला पैसा नहीं देतै। आ भोगिया सब रे कुछ भी भऽ जेतौ, हमर सबके गरीब सबके रुपया जे खाइ छी कुछ भी भऽ जेतौ। आँय, ढहि जेतौ उ बड़का मकान, ढहि जेतौ, ढहि जेतौ। बुझिए बुझिए सब्सक्राइबर बाबू अपने सब हैं रे, अखनो अपना समाज में तेहन तेहन लोक सब छै कि ना बुझै छै ना सुझै छै कि कोन चीज कोन तरीका से भेटै है, आ खाली भाई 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 बाजत, झगड़ा करत कतौ न कतौ जाकर। सबसे पहले तो जे है नहीं बुझे सुझे अबै है तो कम से कम पढ़ल लिखल लोक से जाकर सलाह लिया जे ई चीज केना भेटै है, तब ने कोनो चीज भेटत। कि हल्ला करबै, हल्ला करऽ से नहि होइ है, कोनो चीजके तौर तरीका होइ है, आ तरीका से पेश अबै तखने कोनो चीज भेटत। कि कोइ कहि देलक कि फलाना चीज भेटाइ है आ दौग कऽ चलि एलियै आ झंझट करनाइ शुरू कऽ देलियै, एना नहि होइ है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि यदि अपने सब जे है सरकारी फंडके फायदा उठाबऽ लए चाहै छी तऽ पहिले जाकऽ जे है सलाह लिअ, जे पढ़ल लिखल व्यक्ति है ऑफिसर से भेंट करियौ आ की तरीका है ओहि तरीका से पेश अबियौ, फॉर्म भरियौ, हैं, तकर बाद जाकऽ कोनो चीजके आवंटन भेटत। कि ओहिना कोइ कहि देलक आ झोरा लऽ कऽ दौड़ गेलियै, एना नहि करब, एनामे कोनो चीज भेटैवला नहि है। तरीका बुझू आ तरीका से पेश अबै तऽ सब चीजके लाभ भेटत।